नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनाओ जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले सबसे पैघ संहिता विरोधी शक्ति रहल राष्ट्रीय मधेश समाजवादी पार्टी के अध्यक्ष शरद सिंह भंडारी के आरोप। प्रधानमंत्री के राजीनामा से सहमति के मार्ग में देश दुर्घटना में संज्ञात माओवादी अध्यक्ष प्रचंड के कहब। आबे वाला बैसाख में चुनाव है कांग्रेस महामंत्री चौला के कहब। महोत्तरी गौशाला में करेंट लाग एक गोटे के जान गेल। संहिता के मॉडल बारे इंजीनियर सब द्वारा कयल गेल बहस शुरू। लहानक होटल विशाल में भेल मारपीट प्रकरण बारे छानबीन करब 3 सदस्य टोली लहान में। राष्ट्रीय मधेश समाजवादी पार्टी के अध्यक्ष शरद सिंह भंडारी नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले सबसे पैघ संहिता विरोधी शक्ति रहल आरोप लगौने अछि। नेपाली कांग्रेस संहिता विरोधी रहल आ माओवादी संहिता पक्ष में आवाज उठा रहलाक बादो लोकतंत्र प्रति प्रतिबद्ध नहि भऽ सकल अध्यक्ष भंडारी के कहब छलनि। संहिता विरोधी शक्ति सबलाई निष्पक्ष रूप से संहिता विरोधी शक्ति के नेकपा एमाले और नेपाली कांग्रेस कांग्रेस नेकपा एमाले धार्मिक विश्वास संहिता के पक्ष वैसे नेपाली कांग्रेस एमाले सहकारी प्रेस क्लब जनकपुर आइ आयोजना केने पत्रकार सम्मेलन में वरिष्ठ अध्यक्ष भंडारी संहिता विरोधी शक्ति के मजबूत करबा लेल नियोजित रूप से संविधान सभा के अवसान कराओल गेल दावा केने अछि। संहिता विरोधी सबके नेपाल में आब कोनो स्थान नहि छै उल्लेख करैत स्वायत्त मधेश एक प्रदेश के स्थापना भइए क रहतै भंडारी के कहब छलनि। एकीकृत नेकपा माओवादी सत्ता कब्जा करऽ के उद्देश्य से जानि बुझि क देश में राजनीतिक शून्यता के अवस्था लौने हुनक आरोप छलनि। देशक एखनुका शून्यता के अवस्था समाप्त करबा लेल माओवादी के पहिल भूमिका निर्वाह करब जरूरी छल, मुदा ओ कोनो अग्रसरता नहि देखा रहल हुनक टिप्पणी छलनि। नेपाली कांग्रेसक पूर्व सभासद सब संविधान सभा पुनर्स्थापना करऽ के मांग कर रहल समय में संविधान सभा के पुनर्स्थापना कोनो हालत में संभव नहि छै भंडारी के दावा छलनि। तहिना नव संविधान निर्माण करबा लेल निर्वाचन उत्तम विकल्प रहल कहैत ओ सहमति के आधार पर चुनावी सरकार गठन करबा पर जोर देने छलखिन। पार्टी विभाजन एकटा स्वाभाविक प्रक्रिया अछि उल्लेख करैत मधेशवादी दल सब विभाजन भेलाक बादो एजेंडा विभाजित नहि होबा सकारात्मक रहल पक्ष रहल भंडारी के कहब छलनि। नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड कहलनि जे प्रधानमंत्री के राजीनामा से सहमति के मार्ग नहि हैत, देश दुर्घटना में फंसि जायत। संहिता विरोधी अस्थिरता सबके फायदा हैत। 6 महीना में प्रधानमंत्री फेरैत फेरैत 2007 साल के बाद लोकतंत्र कमजोर भेल आ राजतंत्र मजबूत भेल छल से बिसरक नहि चाही। ओ सद्भावना पार्टी के आयोजना में आइ प्रारंभ भेल राष्ट्रीय निकास हेतु सर्वपक्षीय महासभा में बजैत आगाँ कहलनि जे संहिता पक्षधर सभक एक गुट वृहत मोर्चा अत्यंत जरूरी छैक। कार्यक्रम के संबोधित करैत तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के उपाध्यक्ष विखेश चंद्रलाल कहलनि जे संविधान सभा के अवसान कराव में भले कांग्रेस एमाले सफल होब, मुदा बहिष्कृत तथा सीमांतकृत मधेसी आदिवासी जनजाति थारू मुस्लिम आदि अपन एजेंडा और मजबूत करऽ में समर्थ भेल अछि। संहिता पक्षधर सभक एकजुटता से जातीय पहिचान सहित संहिता प्राप्त कयल जा सकैत अछि, तैं ई सहकारी एकजुटता और मजबूत हेबाक चाही आ जनता के लगातार लक्ष्य प्राप्ति हेतु आगाँ बढ़बाक चाही। आयोग गोलमेज सम्मेलन आ संसदक चुनाव वकालत करबा में संविधान सभा से भेल उपलब्धि अर्थात संहिता एजेंडा समाप्त करऽ के कोशिश कर रहल अछि। एहिमे हमरा सबके भ्रमित नहि हेबाक चाही। निर्वाचन के कोनो विकल्प नहि, आब संविधान सभा से आयत ककरो कृपा आ सिंडिकेट समय। ओ इहो कहलनि जे सहमति पहिचान सहितक संहिता पर होइत अछि तऽ ठीक, अन्यथा संहिता के प्रस्ताव पर राखल गेल सहमति के नाटक कोनो जरूरी नहि। कार्यक्रम में प्रसिद्ध विशेषज्ञ सी.के. लाल कहलनि जे आब राजनीतिक स्थान पर लोकनीति से बढ़ऽ के आवश्यकता छैक। कार्यक्रम में लक्ष्मण लाल कर्ण, खगेन्द्र संग्रोला, मलकेश सुन्दर, परशुराम तमांग, स्टेला तमांग, राजकुमार लेखी, चंद्रदेव जोशी, पशुपति शमशेर जबरा, रत्नेश्वर लाल क्यास, देवेन्द्र यादव, नंदन कुमार दत्त, दान बहादुर कुर्मी आदि अपन अपन विचार रखने छलाह। महोत्तरीक प्रमुख व्यापारी केन्द्र गौशाला में आइ करेंट लागि एक गोटे के मृत्यु भऽ गेल अछि। गौशाला एक के 40 वर्षीय महेश राय यादव के मीटर से पानी पटाय रहल समय करेंट लागि कऽ उपचारक लेल लऽ जाइत काल बाटे में मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। अपन नया घर में पानी पटबैत काल घायल भेल यादव के उपचार के लेल जनकपुर लबैत काल बाटे में मृत्यु भेल इलाका प्रहरी कार्यालय गौशाला के सह प्रहरी निरीक्षक लतीफ अंसारी जानकारी देने अछि। एकीकृत नेकपा माओवादी केन्द्रीय समिति के बैसार आइ के लेल स्थगित भेल अछि। अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड व्यस्त रहल आ तैयारी नहि पहुंचल कहैत आजुक लेल बैसार स्थगित भेल अछि। केन्द्रीय सदस्य सब अध्यक्ष प्रचण्डक राजनीतिक प्रतिवेदन अध्ययन क कऽ पार्टी कार्यालय में बुझौला बाद बैसार स्थगित भेल छल। काल्हि भोर 11 बजे बैसयवला बैसार में प्रतिवेदन ऊपर छलफल हैत केन्द्रीय सदस्य रामरिजन यादव जानकारी देने अछि। केन्द्रीय समिति के बैसार में माओवादी अध्यक्ष प्रचण्ड 38 पृष्ठ के राजनीतिक प्रस्ताव पेश केने छल। पार्टी नेतृत्व में शक्ति केन्द्रीकृत करऽ के आ पार्टी अंतर संघर्ष में कड़ाई करऽ के प्रचण्डक राजनीतिक प्रतिवेदन में उल्लेख कयल गेल अछि। नेपाली कांग्रेसक महामंत्री कृष्ण प्रसाद सिटौला आबऽ बैसाख में चुनाव हैत आ दल सब ओहि के लेल सहमति जुटाबऽ लागि रहल बतौने अछि। आइ गृह जिला झापा पहुंचल सिटौला संविधान सभा के निर्वाचन करल या अन्य कोनो विकल्प के विषय में निर्वाचन करब तहि बारे विषय में दल सब बीच छलफल कऽ कऽ सहमति करऽ पड़त बतौने अछि। नया चुनाव के विकल्प नहि रहलाक कारणे नेपाली कांग्रेस चुनाव के तैयारी में जुट चुकल जानकारी देने छलखिन। पूर्व राजा ज्ञानेन्द्र पछिलका समय में देने अभिव्यक्ति जनता में भ्रम उत्पन्न करऽ खोजने समेत सिटौला टिप्पणी केने छलखिन। संहिता बारे राजनीतिक दल सब बीच एकमत होबऽ नहि सकल समय में संहिता के मॉडल बारे इंजीनियर सब बहस शुरू केने अछि। देशभर के 13,500 इंजीनियर सबक छाता संगठन नेपाल इंजीनियर्स एसोसिएशन के स्थापना के 50 वर्ष प्रवेश के अवसर पर स्वर्ण महोत्सव कार्यक्रम अंतर्गत वो सब एहन बहस के शुरू केने अछि। स्वर्ण महोत्सव कार्यक्रम बारे जानकारी देबा आइ राजधानी में केने पत्रकार सम्मेलन में स्वर्ण महोत्सव आयोजक समिति एवं संघक अध्यक्ष महेन्द्र बाबू गुरूङ देशक पुनर्निर्माण करबा लेल आब इंजीनियर सब माइस सुहावा जकाँ संहिता के मॉडल पहिचान करऽ पड़त बतौने छलथि। लहान स्थित होटल विस्तार में 9 दिन पहले पुलिस केने मारपीट प्रकरण बारे छानबीन कर गठित टोली आइ से अपन काज शुरू केने अछि। टोली संयोजक गृह मंत्रालय के सह सचिव कृष्ण हरि पुष्कर सहित के 3 सदस्यीय टोली लहान पहुंचकर छानबीन शुरू केने अछि। टोली के संयोजक में सह सचिव पुष्कर आ सदस्य सब सागरमाथा अंचल प्रहरी प्रमुख एसएसपी गोविंद निरौला आ प्रमुख जिला कार्यालय सिरहा के सहायक प्रमुख जिलाधिकारी रहल अछि। एसएसपी निरौला संग समेत टोली संयोजक बयान लेने अछि। एसएसपी अंतर्गत 2 गोटे घुमुआ समेत विशाल होटल में भेल मारपीट में संलग्न रहल लेने बयान बुझबा में आयल अछि। होटल व्यवसायी नीरज चौधरी, विशाल शाह आ मैनेजर सुनील शाह लगायत पुलिस ग्राहक सबके मारपीट समेत केला बाद व्यापारी स्थानीयवासी आंदोलन में उतरल छल। आंदोलनक बाद गृह मंत्रालय सह सचिव के संयोजकत्व में 3 सदस्यीय छानबीन टोली गठन केने छल। शिक्षा मंत्री दीनानाथ शर्मा गाम गाम में रहल संपदा के पहचान कर विश्व स्तर में चिनावा सकला पर देश के विकास तीव्र गति में हाथ बतौने अछि। संसार भर के संपदा के संरक्षण आ संवर्धन में अक्सर रहल यूनेस्को के उद्देश्य के आत्मसात करैत संपदा संरक्षण में लागत पर बतौने छलथि। यूनेस्को के निमित्त नेपाल राष्ट्रीय आयोगक 24वां महाधिवेशन के अवसर पर आयोगक अध्यक्ष समेत रहल मंत्री शर्मा ऐतिहासिक, धार्मिक, सांस्कृतिक रूप से विश्व प्रसिद्ध नेपालक संपदा के बचाव आ नया संपदा के खोजी क प्रवर्धन करऽ पर बतौने छलखिन। नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठानक कुलपति बैरागी कायला ऐतिहासिक धरोहर के रूप में रहल अनगिनती संपदा के संरक्षण कर विशेष कार्यक्रम लाबऽ के सुझाव देने छलखिन। नेपालक लेल यूनेस्को के प्रतिनिधि एक्सेल अफला के विश्व संपदा सूची में सूचीकृत नेपालक अधिकांश संपदा महत्वपूर्ण रहलाक कारणे एहि के विकासक लेल बुद्धिजीवी आ संबद्ध पक्ष संवेदनशील होबऽ पड़त उल्लेख केने छलखिन। सामुदायिक वन उपभोक्ता महासंघ महोत्तरी जिला वन कार्यालय जिला के उत्तर क्षेत्रक वन जंगल संरक्षण में कोनो चाइख नहि देखौने आरोप लगौने अछि। उत्तर क्षेत्रक गौरीबास आ सदरमुकाम जलेश्वर में सरला बाद कार्यालय जिलाक उत्तर क्षेत्रक वन जंगल संरक्षण आ विकास में कोनो चाइख नहि देखौने सामुदायिक वन उपभोक्ता महासंघ आरोप लगौने अछि। महासंघ महोत्तरी के अध्यक्ष विनोद पोखरेल जिला वन कार्यालय गौरीबास जलेश्वर सरला सँ एखन धरि एको बेर जिला उत्तर क्षेत्रक सम्बन्ध में ध्यान नहि देने दावी केने अछि। एखन वृक्षारोपण करऽ के समय भेला बादो जिला वन कार्यालय उत्तर क्षेत्रक सामुदायिक वन सबके वृक्षारोपण कर आग्रह समेत नहि केने अध्यक्ष पोखरेल के कहब रहल अछि। जनकपुर से सटल बसैया गाम में विगत 7 दिन से विद्युत आपूर्ति में गड़बड़ी आयल अछि। ट्रांसफार्मर में विगत 1 सप्ताह से आयल गड़बड़ी के कारण बसैया गामक 9 वार्डक करीब 10,000 स्थानीयवासी विद्युत आपूर्ति सेवा से वंचित भेल स्थानीय चुल्हाई महतो जानकारी देने अछि। विद्युत में आयल गड़बड़ी के मरम्मत करबा लेल प्राधिकरण में बेर बेर जानकारी कराओल गेला बादो एखन धरि सुधार नहि कयल गेल महतो के कहब रहल अछि। गाम में विद्युत आपूर्ति बंद भेलाक बाद स्थानीयवासी सब धान कुतरन आ औजार पिसान करबा लेल जनकपुर आ नजदीकक गाम दनौली जाबा पर बाध्य अछि। स्थानीयवासी सभक अनुसार गाम में अवस्थित एनसीएल मोबाइल कंपनी के टावर नजदीकक वायरिंग में गड़बड़ी रहलाक कारण ट्रांसफार्मर में फ्यूज बेर बेर उड़ि जाइत अछि। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई नेपाल के भाषा संस्कृति के विकास के लेल सरकार आवश्यक पहल करबाक बतौने अछि। नेपाल के भाषा संस्कृति संसार के मौलिक आ पुरान भेलाक कारणे ताहि के जोगाबऽ के लेल सरकार आ नेपाली जनता के दायित्व भेल बतबैत सरकार एहि बारे में फरक किसिम सँ विचार कऽ रहल स्पष्ट कयने छलथि। आदिकवि भानुभक्त आचार्य के 199वां जन्म जयंती के अवसर पर भानु प्रतिष्ठान आ राजधानी में कयने कार्यक्रम में प्रधानमंत्री भट्टराई भानुभक्त नेपाली भाषा के सम्पर्क भाषा के रूप में विस्तार कयने बतौने छलखिन। भानु जयंती के अवसर में प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई रानीपोखरी स्थित दरबार हाई स्कूल परिसर में रहल आदिकवि भानुभक्त के प्रतिमा में आइ भिनसर माल्यार्पण सेहो कयने छलखिन। तहिना नेपाली साहित्य के आदिकवि भानुभक्त आचार्य के जन्म जयंती अवसर पर जनकपुर में सेहो भव्यतापूर्वक मनाओल गेल। राजर्षि वांग में प्रतिष्ठान नेपालक आयोजना में सुहृद पुस्तकालय में भानु जयंती के अवसर पर भेल कार्यक्रम में अध्यक्षता श्री नीलकंठ भट्टराई कयने छलखिन। कार्यक्रम में प्रमुख अतिथि वरिष्ठ साहित्यकार राजेन्द्र विमल छलथि। कार्यक्रम में वरिष्ठ पत्रकार तथा साहित्यकार राजेश्वर नेपाली, सुजीत झा, श्री नारायण शाह, अजय कुमार झा सहितक व्यक्ति लोकनि अपन अपन विचार रखने छलाह। कार्यक्रम में साहित्यकार अयोध्यानाथ चौधरी, रोशन जनकपुरी, तीर्थ थापा, लक्ष्मी रिजाल, अमरकान सहितक व्यक्ति सब भानुभक्त आचार्य के जीवनी ऊपर प्रकाश पाड़ने राजर्षि बैंक में प्रतिष्ठानक अध्यक्ष तोयाराम घिमिरे जानकारी देलनि। आज तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 34 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेरसँ। नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले सबसे पैघ संघीयता विरोधी शक्ति रहल राष्ट्रीय मधेश समाजवादी पार्टी के अध्यक्ष शरद सिंह भंडारी के आरोप। प्रधानमंत्री के राजीनामा से सहमति के मार्ग नहीं देश दुर्घटना में फंसि जायत माओवादी अध्यक्ष प्रचण्ड के कहब। आबऽ वाला बैसाख में सुधार कांग्रेस महामंत्री सिटौला के कहब। महोत्तरी गौशाला में करेंट लाइट से एक गोटी के जान गेल। संघीयता के मॉडल बारे इंजीनियर सब द्वारा कयल गेल बहस शुरू। अल्लाहानक होटल विशाल में भेल मारपीट प्रकरण बारे छानबीन कर 3 सदस्यीय टोली लहान में। एहि संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे करब। ताजे के लेल सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार।